दिन भर जहाँ तहाँ रहिहा हमार पिया दिन भर जहाँ ये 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 कथी करै छी अहाँ के कहल अहाँ गेहूँ काटे ला अहाँके पता यऽ ने से खेत घर में जे है से सबके अथी भऽ गेलै बंटवारा आब खेत करे ला करबे ला बंटवारा कथी करै छी अहाँ के कहल गेहूँ काटे ला ओहो, तऽ अहाँ रिश्तामे कथी हमर से लगै छियै जे अहाँ एली हन हमरा तऽ समझबै लए जे घरमे बँटवारा भऽ गेलै आ वनमे बँटवारा तऽ आओर हेतै कही तऽ हेतै नहि आँय? तऽ बँटवारा जखन हेतै तखन ने ई गहूँम बुनलकै हमर से खेती केलकै हमर से रुपैआ फसलकै हमर से अहाँके की बुझाइया कि जे गहूँम सौंसे बाँटि कऽ अहाँके दऽ दी तऽ आओर कही तऽ हम ई सब नहि जानै छी ओहो। ई तऽ आओर कही तऽ नहि अहाँ किया जानबै अहाँ तऽ भरि जिंदगी पललियै दोसर के कमाइ पर तऽ अहाँके कोन मतलब अहाँ तऽ बैठले मे एकदम से चाहैत छी जे सौंसे दुनिया के हथौड़ा हथेर के एकदम से पुड़िया लगा ली से नहि चले वाला अहाँ जे कहै छियै से हम दोसर के पेट में पलेलियै केना हम बताउ तऽ अहाँ अहाँ हम नहि कमाइ छियै जेना जे अहाँ कहै छियै अहाँ भैया के रुआब देखाबै छियै कथी कमाइ अहाँ कथी नहि कमाइ छियै भैया के रुआब नहि देखाउ हमरा ने समझलियै तऽ कथी करबै कथी करबै अहाँ जे से जे कर देब कथी कहै छियै देखबै अहाँ मोछ वाला ये तऽ कहलू देखबै ए कहलू ने नहि काटेला बंटवारा है तो ओहिके बाद कटते ए रे सर कथी? तू हमरा संगे तू रंगदारी हमरा न कर, तू हमरा रंगदारी। रंगदारी करे लेली रे बहु पता रे हे जा वाला ये कहलियै ना। वाला रे हाँ? जितने कहै छियै उतने काम करू, नहीं तो समझ लिअ। चीज तू हमरा ए आगे बात करे ले कथी से आ तोर से आओ तो ओकरो देख लेबो बेटी हमरा नथी नहि करल कर तू हमरा से कर रे तू हमरा से कर तू हमरा मार तू मार बाप तोरा की लागै छै तू हमरा मार दबही और कही तो अपना आप अंग्रेज बने छियै अब मरती अपने हाँ? कथी कर छियै अहाँ? मार दू और कही तो आज से आके अपन रोल खत्म कर दियो अच्छा नया वाला हाँ रे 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 अंग्रेज पनि बनबो हमरा न हमरा कथी बुझै छ दुनू के मारबा अरे बाप रे बाप रे गे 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 बाप रे बाप कान काट लेल बाप रे बाप जाय जम जाय छी ना हम जे कथी बुझे अंग्रेज बड़का अंग्रेज बने हँ जाइ छी हम जाय बम हक पोता पोती के कहै के छौ जे तकरा कही चुप हैं चुप तू मुंह बंद कर करा रे मन से हम किया मुंह बंद करबै रे हम किया ई खेती करही तू सरक बाप रुपैया पैसा लगेलही तू आ ऊ बहा पटाइले हन हमरा से जब तक न देख हंसुआ थी कनी देर बर्दाश्त नहीं कर सके छलिए कथी के बर्दाश्त कर वो चाहे छै कि जे हम एमे साधा हिस्सा बांट के अरे तो हम नहीं हम चलऽ छियै ने देबौ। हम छियै ने हम एला फरिएबै ने अच्छा चुप रह तू चुपचाप रह हम चुप्पे छी हम चुप्पे छियै आ जाइ छियै घरे देखै छै कोन बहक पोता पोती आबै छै जे बहक पोता पोती अयतै एहि झगड़ा में तकरा मोछ पर ने मुँह देली तऽ फेर की बोला भैया मदन जी। भाई एगो बात बताओ हमरा हमर दुनू दियाद में जे है से बंटवारा भऽ गेल छै ठीक आ घर दूर सब चीज बंटवारा भऽ गेलै हमर भौजाई की करे है गेलै ग खेत आ खेत गेलै तऽ ओहिमे गेहूँ काटे छलै ठीक आ गेहूँ काटे रहै तऽ ओकरा मना करलियै तऽ हमरा 10 रंग के गारि पढ़लकै आब बताउ आइ कतऽ भैया के फोन लगाउ ने अहाँ अहाँ लगेबै ने अरे तो गहूम जे कटलक हो तो बातचीत कुछ भेल छलो कि नहीं भेल छलो पहले बातचीत नहि भेल छलै हम कहली कि घर में बंटवारा सब चीज भऽ गेलै तऽ खेतियो पथारी बंटवारा भऽ गेल हेतै तो ओहि टाइम में की आँय? कहलको नहीं ओहि हेतै टाइम बंटवारा ओहि टाइम में कहल कि एन्नी भऽ गेलै तऽ ओनियो भऽ गेलौ टेंशन नहि ले तू बजा बताओ बजा हाँ तऽ भाई साहब के फैसला फोन भैया करा ना के हमर। करियौ। हाँ भैया के फोन हाँ, हाँ। हेलो विजय राव कहाँ छै टेंशन नहीं ले भैया जे बातचीत या भऽ तऽ- जेतै, तकर आइ बाद हम छियै हमरा से के फोन करे के हिम्मत केना भेल तोरा से फरियाता किया नहि फरियातै हमरा से फरियाबो पहिले तब हमरा से न कोइ जाइ वही कांच कुमार लड़का के जे तू ओते बदमाशी कल हम मारलो पीटलो से कथी ले जा ऐ एना जे अहाँ जे गैस पर पड़ै छियै ई गप से कहो हैं कहू तऽ है हमरा पता तू कुछ बजबे नहीं कर खपरी के जे मार मारलक भावो से भूल गेली गॉड कमिश्नर बन गेली तऽ सबसे कह के तू कथी भऽ गेल सरदार हैं सरदार भऽ गेल कोहन पता से दसरा घर के पंचायती देखते दसरा घर के कल मुक्ता के जमिया सब तक मुखिया जी सम्हारो ही। मुंह छूटल है से ए तू तो बजबे नहीं करबो पता नहीं तखने कालर पकड़ के घिसिया वाला जे हाथ से पंचम की बनल हो लेडीज है ना बड़ी भी है समझले ने एकरा बुते ने फरियावेला हां हां हम तो सही ये ना। मुखिया बहु पता समझे कहले एकरा तोरा कोनो फरियावेला चोर ओ भाई के बोला ना फोन भाई के बोला ना होलो फोन करा उ जे है से रंगदारी बतिया है फोन करा तू है हां फोन कर लिया वहां ने होलो हाँ एकर बहु जे मारलकै रहे देख एकरा दे, बाप के मार खाए खपरे- वाला होई। खपरे खपरे से मर्दवा हमरा घर के पंचायती करत हमरा घर के रे तो जते पंचायती के लेबी न बोला क ला लेकिन चला नहीं देबो देखिए ना, चला नहीं देबो आज देखिए केना पंचायती होई आज पता चल दोनों हाथ चले हां देखत रहिए पंचायती रावण खानदान के जनुआ बुझाइ छै तही ना ई हां कहू त एना एते कहू बेशरम भेलै पंचायती वाला आवर मर्दा के इज्जत नहीं रखलक ए सारा दुआ तोहर बहु नहीं छौ बेहाया तोहर बहु नहीं छौ बेजुबान वाली हैं सबसे दुनिया के जे लोग के कहियो जे ना यो करिए साके ने वाला नहीं होए भला बोलियो ना नहीं ये तो हमर से नहीं ये तो हमरा तोरे से भऽ जेतौ हमरा से फर जा हां विजय कहाँ छौ जल्दी आ ना कहै तऽ मारि भऽ गेल जल्दी आब हम्म बाप रे जल्दी बाप। काबू नहि है तोरे बाऊ नहीं तोरे बाऊ में पता काबू में तोरा बाऊ नहीं तो हम फालतू छी रे रे सारा दुआ हेजा वाला मरकी वाला सब दसरा घर के पंचायती केने फिरे छी दसरा घर के देखै छियै की यौ कऽ दै मुखिया छौ जी, देखत रही ना हम जाइ छी, हमरा हाँ, बड देखत रहियो काम है। पहिले। रोटी हम जाइ छी अहाँ सब अपन फरियाउ ताले हाँ एगो बाहा पता के लाज भेलै तऽ मुँह छुपा के भगलो मुँह छुपा के चोरा भगलो आँ बाहा पता वार्ड तू अइया वोट मंगैले अइया बाहा पता देखा देबो अइया वोट मंगैले ई जे छै थू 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 लटका आँ अखन केना अथी करैया वोट मंगे बेर में केन देम ने वोट केन देम ने? मुखिया जी प्रणाम करै छै एने ने चोरा के छिल्ला से के प्रणाम चुप चुप सुनै छौ सुनै छौ एकर बोली ई तऽ मारि खाय वाला एहने मौगी रखले छ ए ए बाहा पता हमरा मारते त ठोठी में हाथ लगा के अतरी निकालि ले समझाबियो समझाबियो कनि आ, चुप चुप तू चुप हाँ मन से कर तू जे मन है तो न छोको तो वहाँ पोता सब कर गया हम जाइ आ, तू छियो चुप कर। जाइ छियो घर कहियो बैठा एना जे झगड़ा बैठा, बैठा होय, रह, बैठा पहिले बैठा दुनू भाई। बैठा देखियो सरपंच साहब गलती हम अकरे मानै छी उ तऽ बुझते छी कि दोसर घर के छै उ एहने खानदान से छै तऽ अकरा कम से कम झगड़ा नहीं करे के चाही ना छोड़ो हमरा फोन कऽ के बोला ले हैं ई सब अपने में मारा पीटी कऽ लेलकै कहू तऽ अच्छा बात है सबसे तऽ एतऽ आबि कऽ दै छै हमरो सबके ओ सब गरिया देलकै तोहर घर वाला अच्छा केना केना भेलै बंटवारा से बताउ तऽ कनि वार्ड पंच सेहो भागि गेल ओतऽ से उठि कऽ तेहन तेहन गारि पढ़ल कस सरपंच साहब के तऽ बिल्कुल छोड़बे नहि करला आ हमरो कम जे मुखिया छी हम कनि मानते तऽ हमरो की उ जे उ वार्ड पंच जे छल ग कथी छल ग उ जे छलै ने ओकरा पर तऽ लागल है हम जे मुखिया छी हमर जे पूरा टोला में चले है नाम सबसे हमरा तऽ कनि इज्जत रखते ने यौ अच्छा अहाँके छोड़ू, घर हम वाला गलती कानून मानै में छी नहि ने। है। हम गलती मानै छी ने अगर छोड़ू लिअ ने केना केना फैसला भेलै बताउ नहीं होय वाला है केना केना फैसला भेलै बताउ फैसला भेल है ई कि घर में सब कुछ बटा गेल है हाँ खेत नहीं बटायल है लेकिन खेत में जे है से जोतनाय कोड़नाय या गेहूं बुननाय सब कुछ हम करने छी तऽ हम ही ने अच्छा। काटबै अरे देखो तोरा केना भेलो रो देखियो मुखिया जी भैया ई बात कहला सही कहला लेकिन एगो ओहिमे जे है से छोड़ देला बात ई भेलै भैया खुद कहले छलै घर दुआर के भऽ गेल बंटवारा आ खेतियो के भऽ गेल हो तू जे चाहबी ने सेहे हेतै आ एकर मौगी जे है उ करैये ने दे देखलियै केना केहन केहन गारि पड़ै छै देखलियै हँ आँय? जो घर पर ओकरो कनिया तेहने करै छै आब सुनऽ कहै छियह तू छह जेठ ओ है छोट दुनू भाई मिल जुल के काम कर सामंजस्य रह कनि अपनो परिवार के तू समझा बुझा के राख बुझलह कि नहि आबू तऽ ओ एहने है ओकरा करबै कथी आब हमर बात सुनियो एकर परिवार एलै जे गारि पर हमर परिवार एल देखबो करली हमर परिवार है ने के तऽ तोरा परिवार आब अहाँ के नाम चलै छै ने इहे से पकड़ू ने हमर परिवार के तऽ हमर परिवार के एहन आ एकर केहन है आँय? की आब तऽ कह जे तू ही आब तऽ जे कहबै अहाँ सब तऽ हम तऽ तैयारे छियै एहिमे कथी सबसे पहिने तऽ जुर्माना लगतह तोहर परिवार मुखिया सरपंच के गारि पढ़ के गेल ठीक है ने ताहिके बाद फेनो अपन मतलब खेत केना किया बांट बांटि दै छियै दुनू भाई में आराम से मिला जुला के रह समझला ने झगड़ा लड़ाई नहीं कर आप की करऽ लए चाहै छह से कह आब जेना कहियो अहाँ सब हम तऽ सब कुछ में तैयार छी तू जेठ भाई छह तू बाप दाखिल छह एकर बुझलह एहि बेर जेना होइ छह सामंजस्य अपन काम कर बुझलह अगिला बेरी आब जे मानि ले तू जे नहि देखबह तू हमरा दुआर ओकरा दुआर जते तोरा नीक लगतह इहो बात सहिए कहै छी अहाँ ताहि दुआरे आब तू ओकर देखभाल करह एहि बेरी अगिला साल से जे है से आब ओ अपन देखते अपन लेकिन कमी एकरो में है ने ओ केना लड़ऽ लगलै ओकरा से औरत जात से लड़ै छै तोहर परिवारो नहीं चाही। छोड़लक हँ? लेकिन ओ तऽ समझाबह। देखै छै अहूँ जगह आबि कऽ उदंड मचा देलक पूरे। बात हुआ तऽ हम प्रेम से कहलिए, प्रेम से समझतिए तब ना। एकदम दे लगले हुरपेट के गायर तार पढ़े लगले, हमरा पकड़ के ढकेल देला। हाँ? हम तऽ भाई साहब दिया बात कहबे न करली। हाँ? नेन तऽ ई भऽ गेलै ने, कान कान में डांट काटि लेला। हँ। हाँ? कानो में दांत काटि लेलक। अभी तक निशान हेबे, देखियौ ना, ई तऽ तभी तऽ छुपेले छल ग। सहिए कहै छौ। आ बड़ भाई के जानते हम एकरा कुछो नहीं कहै छलियै अहाँ और के, जे केना कहबै तऽ बड़ भाई है, लेकिन रहल नहीं गेलै, चल तऽ हम कहलियै अहाँके। आब वएह जे एहि बेर तू अपन देख रेख पूरा कर एकरा, बुझल? ओ तऽ पर घर के बेटी, तू आब देख एकरा। ठीक छै। ठीक छै। यानी पर परिवार के समझाबह, घर दुआर में नहिते होइत रहै छै, मिला के चलह। तू जेठ भाई छै, तू नहि देखबह तऽ के देखते एकरा? कह, लोग हंसता, तोरे हंसता, एकरा के चिन्हे? ठीक छौ ने? हाँ, ठीक छै। ले ले, मिला जुला के चले चल। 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 तब दोस्त, देखलिए अहाँ भाई भाई में छोट छोट बात लए कते बड़का कहानी भऽ जाइ छै। और एहि वीडियो से अहाँ सबके की सीख मिलल, अहाँ सब कमेंट में जरूर बता देब। जय मिथिला, जय मैथिली।